मिथिला टिंकू झा एखन उपनयन संस्कार उपनयन जे भऽ रहल अछि सौराठ गाँवमे आयल छी पंडाजीके लड़काके उपनयन छनि मोहन बाबू माधवेश्वरनाथ महादेव के मुख्य पुजारी छथि, पंडा छथि। और हमर सबके मिथिला समाज के इष्ट मानल जाइ छै। स्नान होइ छै से स्नान। और देखियौ कलश विध भऽ रहल है, कलश सँ स्नान भऽ रहल छनि बालक सबके, बच्चा सबके, नौजवान सबके। मिथिला के लेल बहुत गर्व के विषय छै। देखियौ प्रक्रिया छै माटिके बर्तनसँ निश्चित माटिके बर्तनसँ ओहिमे जल भरि कऽ कुमारि कन्या सब जल भरै छथिन। ओहि जलसँ कुमारि कन्या सब जल भरै छथिन। हँ हँ देखियौ स्नान भऽ रहल छै। चलि रहल छै। इएह मिथिला छै, इएह मिथिलाके सुन्दरता छै। माता बहिन सब एहिमे योगदान दै छथिन। आ राणा सबसँ पैघ बात छै महादेव। जे कुम्हारसँ बर्तन लायल जाइ छै। पानिके रेत चलि रहल अछि, स्नानम भऽ गेल छनि। जय हो। देखियौ और मिथिलाके इएह सुन्दरता छै और जे इएह माय सुन्दरता बहिन के सब- मिथिला देखै छियै, माय बहिन सब नहाबै छथिन हुनका। आइ उपनयन भऽ रहल छै। मुकेश के और राजेश के दुनू नवयुवक छथि, युवक छथि। बहुत बहुत हिनका सबके आशीर्वाद छनि और बहुत बहुत शुभकामना छनि, बहुत बहुत आशीर्वाद छनि हिनका सबके। अहिना मिथिलाके कल्चर बचल रहै और मिथिलाके जे ई व्यवस्था छै, ई व्यवस्था उदयमान रहै। एहि संस्कृतिके, मिथिलाके संस्कारके, मिथिलाके जे परम्परा छै ओकरा लऽ कऽ चलऽके दायित्व छै मिथिला समाज पर, नौजवान पर, और नौजवान सब एकरा लेल काज कऽ रहल छै। नेताजी, आइ झोरियो टांगल गेल छै। ई मामा के द्वारा भिक्षाटन होइ छै। ब्राह्मण के जे कहल जाइ छै जे भिक्षाटन के, तऽ ब्राह्मण पहिल भीख जखन ओ उपनयन होइ छै तखन ओकरा पहिल भीख अपन माय के द्वारा प्राप्त होइ छै। और तकर बाद समाज के जे महिला वर्ग छथिन, माता बहिन छथिन, ओ सब जे छै से भिक्षाटन दै छथिन। और इएह तय कहल जाइ छै जे ब्राह्मण भिक्षा लऽ कऽ से जीवन यापन करै छलथि हेँ। तऽ ई एकटा एकटा परम्परा छै और ई परम्परा अखनो मिथिलामे निर्वहन भऽ रहल छै। एकरे बाद ने जनउ के और ई जे मोटरी देखै छियै, ई बरुआ के मामा सब टंगने हेथिन। बरुआ के मामा केम्हर छथिन यौ? हँ, बरुआ के मामा अपन मोटरी टांगि कऽ चलि गेला। मोहन बाबू से छथि, हिनकर बरुआ के सब गोटा मिथिलावासी आशीर्वाद दियौ, ई सब खूब पढ़ैत लिखैत आगाँ बढ़ैत और सौराठ के समाज के नाम के संग संग समस्त मिथिला के नाम करैत। सौराठ गाँव के नाम तऽ उदयमान छै और ओकरा और आगाँ लऽ जाइत और सौराठ के जे अपन गरिमा छै ओहि गरिमा के बढ़ाबैत आ संगे संगे मिथिला के, सौराठ मिथिला के नेतृत्व करै छै टिंकू बाबू जी। और मिथिला के नेतृत्व सौराठ करै छै, तऽ सौराठ के जे अपन गरिमा छै तकर दायित्व सौराठ के युवा के छै और सौराठ के युवा अपन दायित्व के निर्वहन करैत, हम सब सब ओहि दायित्व के निर्वहन करै छी और अपन परंपरा, अपन संस्कृति के आगाँ बढ़ाबैत और नेतृत्व करैत मिथिला के, इएह टा एकटा मात्र रास्ता छै मिथिला के सुदृढ़ करैत। जय मिथिला। जय मिथिला। जय हो, हर हर महादेव।